नमस्कार, टीवी टुडे ग्राउंड रिपोर्ट में अपने संपूर्ण गोटे के स्वागत करै छी। हम चांदनी। अखन हम सब जिला प्रशासन कार्यालय धनुषा में उपस्थित छी। हरेक कार्यालय के जे क्षति कते भेल छै ओ देखाबऽ के प्रयास करै छी। तहिना अखन हम सब जिला प्रशासन कार्यालय लगमे छी आ जे आइसँ सेवाग्राही सबके जे छै से राहदानी आ राष्ट्रीय परिचय पत्र बाहेकके अन्य काज सब जे छै से देबऽके बात भऽ रहल छै। तऽ एहिठाम हमसब सेवाग्राहीसँ सेहो बातचीत करैके प्रयास करब। एहिठाम हमसब प्रयास करब जे सी डी ओ सँ सेहो बातचीत करैके प्रयास करब। एहिठामके अवस्था देखायब जे कतेक क्षति जे छै से भेल छै, किएक तऽ जे कागज सनके संवेदनशील चीजमे क्षति पुरनाइ ओ बहुत बड़का एकटा पैघ बात छै। पैसा आदमीके भऽ जाइ छै मौकापर, लेकिन कागज अगर खोजऽके प्रयास करबै तऽ ओ कागज अहाँके नहि भेटत। एकटा कागजके लेल आदमीके 100 दिन जे छै से चक्कर लगाबऽ पड़ै छै। इएह ओ सी डी ओ कार्यालय छै जे एहिठाम सेवाग्राही सब आक्रोश भऽ जाइ छलै, काज नहि होइ छलै। लेकिन अखनसँ जे कही तऽ ई अपने पयरपर अपने जे छै से कोड़हरि मारैके काज अखन भेल छै। ओहि दुआरे अखन सेवाग्राही सब जे छै से आबि रहल छै, देख रहल छी कनि कनि भीड़ भाड़ आइसँ जे छै से खोलि देने छै जिला प्रशासन कार्यालय। तऽ हमसब विशेष बातचीत एहिठामके अवस्था देखाबऽके प्रयास करब। एहिसँ पहिनहु हमसब आयल छलियै, लेकिन ओहि दिनमे हमरा सबके भीतर आबऽके प्रवेश निषेध छल। लेकिन आइ जे छै से हमसब भीतरके अवस्था अपने सबके देखाबऽके प्रयास करब जे एहि जे जिला प्रशासन कार्यालयके कतेक क्षति भेल छै, कोन शाखामे, ओ सब जानकारी हमसब अपने सबके कराबऽ जा रहल छी। तहिना अहाँ सब देख सकै छी जे पूर्ण रूपसँ जे छै से क्षतिग्रस्त भऽ चुकल छै ई रूमके। आओर जे पासपोर्ट जे जाहिमे कार्यालयमे वितरण होइ छलै, बनै छलै, ओ पूर्ण रूपसँ जे क्षति छै। एकाते गेट फोड़ि कऽ, शीशा सब फोड़ि कऽ एहिमे जे छै से आगजनी कऽ देने छै। ओतबे नहि, एहिठामसँ लूटि कऽ सेहो जे छै से 2 कार्टून जते जे राहदानी जे छै से लऽ कऽ चलि गेल छै। ई सब पूर्ण रूपसँ जे एहिठाम कैमरा छै, ई प्रिंटर छै, ई जते चीज छै जे कही तऽ एहिठाम जरि चुकल छै। कोनो चीज एहिठाम काम लागऽवला नहि छै। एतबे नहि, एहिठामके C C T V camera सब जे छलै ओहो सब जे छै से चोरा कऽ जे छै से लऽ कऽ चलि गेल छै। आब कहू जे ओ कोन एहन प्रकारके लुटेरा छलै, कोन एहन घुसपैठ समूह छलै कि ओ पूर्ण रूपसँ जे छै से योजनाबद्ध तरीकासँ हरेक सरकारी कार्यालयमे छोट जे छै से क्षति पुरियाबऽके काज कयने छै। ई अखन जे राहदानीके केकरा जरूरी पड़तै, एहिठाम फेरसँ हमरे अहाँके आबऽ पड़तै, लेकिन ओ चीज नहि बुझिकऽ योजनाबद्ध तरीकासँ जे छै से पूर्ण रूपसँ क्षति पुगाबऽके प्रयास कयने छै। तहिना हमरा सङ्गे बातचीत करऽके क्रममे छथि धनुषा जिला प्रशासन कार्यालयके सहायक सी डी ओ उमेश दाहालजी। हुनका सङ्गे हमसब बातचीत करबै। यहाँलाई स्वागत छ। धन्यवाद। यता कतिको चाहिँ क्षतिपूर्ति भएको छ यो अफिसमा? अब हाम्रो चाहिँ अहिले हेर्दाखेरि राष्ट्रिय परिचय पत्रका शाखा र राजधानी शाखा चाहिँ पुरै क्षति भएको छ। यसबाट चाहिँ हामी कार्यालय सञ्चालन गर्न नसक्ने अवस्थामा छौँ। त्योभन्दा बाहेक अब छोटो रूपमा भन्नुपर्दाखेरि त्योभन्दा बाहेक सबै जिल्ला प्रशासनबाट अरू सेवाहरू चाहिँ हामीले आजबाटै सुरु गरिसकेका छौँ। जस्तै नागरिकता शाखा र नागरिकता प्रतिलिपि शाखा, मुद्दा शाखा, विपद व्यवस्थापन, शान्ति सुरक्षा, प्रशासन लगायतका सबै सेवाहरू चाहिँ हामीले सुचारू गरिसकेका छौँ। यहाँ देख्न सक्नुहुन्छ तपाईँले, यहाँ पब्लिकहरू आएर सेवा लिन थालिसक्नुभयो, तर पहिलेको तुलनामा कम चाहिँ सङ्ख्या छ। अब आफैमा मानिसहरू आफै अब तर्सिनु भएको छ, त्यो भएको कारणले हुनसक्छ। अब क्षति कति भयो भन्ने कुराको एकिन विवरण चाहिँ अझै हामीले तयार गरिसकेका छैनौँ। तर चाहिँ हाम्रो दुईवटा शाखा पुरै रूपमा क्षति भएको कारणले गर्दाखेरि आर्थिक रूपमा यति भयो भन्ने कुराको अनुमान अझै हामी गर्न सक्दैनौँ, तर अरू भौतिक रूपमा भएको क्षतिको चाहिँ हामीले विवरण सङ्कलन गर्दैछौँ। यो दुईवटा शाखामा चाहिँ धेरै क्षति भन्नुभयो होइन, अहिले त्यो काम पनि रोकेको छ। अझै अरू चाहिँ कोठाहरूमा तोडफोड, अरू सामग्रीहरूमा पनि चाहिँ क्षति पुगेको छ कि कसो? होइन, अरू कुराहरूमा जस्तै भवनको पुरै झ्यालहरू, झ्यालको सिसाहरू सबै फुटेको छ होइन। आगलागी भएको थियो, हामी कर्मचारीहरूले नै आगलागी हामीले निभायौँ, त्यसले गर्दाखेरि ठुलो क्षति हुन पाएन। अब कार्यालयको भवनको हेर्दामा हेर्न सक्नुहुन्छ सबै झ्यालको सिसा चाहिँ एउटा पनि बाँकी छैन होइन। अब त्यसको क्षति कति भन्ने कुरा हामीले अनुमान अझै पनि गर्न सकेको छैन, त हामी विवरण सङ्कलनकै क्रममा छौँ। अब जस्तै पासपोर्टको हकमा 200वटा पासपोर्ट चाहिँ भएको बक्स नै उनीहरूले चाहिँ लिएर गएका छन् कि जो आन्दोलन गर्न आउनुभयो उहाँहरूले चाहिँ त्यो 200वटा पासपोर्ट भएको बक्सै लिएर गएको र केही चाहिँ जलाइदिएको भएकोले लगभग 200-250 पासपोर्ट चाहिँ चाहिँ हाम्रो क्षति भएको छ। त्यसै गरी राष्ट्रिय परिचय पत्र बनेको आएको बनेर आएको परिचय पत्र कति सङ्ख्यामा चाहिँ डिस्ट्रोय भयो अथवा कति सङ्ख्यामा बाहिर छरियो, काम नलाग्ने अवस्थामा भयो भन्ने विवरण हामी सङ्कलन गरिरहेका छौँ। अब त सिरियल नमिलाइकन त्यो निकाल्न नसकिने भएकोले अब हामी 1-2 दिनमा त्यो चाहिँ फाइन्ड आउट गर्छौँ। त्योभन्दा बाहेक हाम्रो कम्प्युटरहरू धेरै क्षति भए, स्क्यानर मेसिनहरू, क्यामेराहरू लुटिएर लगे। जस्तै हाम्रो अब राजधानी विभागले दिएको, राष्ट्रिय परिचय पत्र व्यवस्थापन विभागले दिएका क्यामेराहरू चाहिँ लुटिएर लगेका छन् होइन। अब बायोमेट्रिक लिने सबै मेसिनरी सामानहरू सबै चाहिँ क्षति भएको छ। त्यसैले हामीले त्यो सेवा गर्नको लागि, त्यो सेवा सुचारू गर्नको लागि चाहिँ हामीलाई अझै समय लाग्छ। हाम्रो त्यो यो छुट्टै राष्ट्रिय परिचय पत्र सञ्चालन गर्ने भवनै छुट्टै भएकोले त्यहाँका झ्यालका सिसाहरू, ढोकाहरू सबै चाहिँ क्षति भएको कारणले गर्दाखेरि यसलाई चाहिँ हामीलाई अझै टाइम लाग्ने देखिन्छ। यो जेनजी जुन आन्दोलनहरू आउनुभएको थियो उहाँको किन टार्गेट यो हरेक चाहिँ सरकारी कार्यालयमा ठिक छ, भ्रष्टाचारी चाहिँ भइरहेको छ त्यता आवाज उठाउने, तर चाहिँ यो जिल्ला प्रशासन कार्यालयमा किन हरेक ठाउँमा चाहिँ यो टार्गेट किन गरेको होला? अब त्यो मैले अहिले यहाँ अब धनुषाको लागि को हकमा मात्रै मैले त्यो कुरा भन्ने कुरा भएन होइन। अब राष्ट्रिय स्तरमा अब असन्तुष्टि भएको कारणले गर्दाखेरि यहाँ पनि प्रभावित भयो भन्ने लाग्छ। अब अरू त्यति गहिराइमा मलाई भन्दा तपाईँले यता सुरक्षाकर्मी पुरै दिन तैनात हुन्छ, तर किन रोक्न सकेन, त्यो के कारण होला अस्ति नरोक्नुको? होइन, यस्तो भयो, सुरक्षाकर्मीले नरोक्ने भन्ने पनि भएन। रोक्दा रोक्दाखेरि अब कस्तो भने अलिकति मूर्खहरूको समूह बढी भएको कारणले गर्दाखेरि रोक्दाखेरि अब मानवीय क्षति नहोस् भन्ने हाम्रो उद्देश्य थियो। अब मानवीय क्षति गराउँदाखेरि झनै समस्या हुने देखियो। त्यो अङ्कललाई हामीले क्विक रूपमा प्रहरीले गरेको हुनसक्छ त्यसमा होइन। अब मानवीय क्षति रोक्दाखेरि अरू भौतिक क्षति भयो, सरस्वती हेर्दाखेरि त्यस्तो देखिन्छ। दोषीलाई अब कसरी चाहिँ तपाईँहरू चाहिँ खोजी गरिराख्नु भएको छ? होइन, अब यो मुख्य रूपमा यो क्षतिग्रस्त बनाउने संरचनाहरूलाई क्षति पुर्याउनेहरूलाई र लुटपाटमा संलग्न हुनेहरूलाई प्रहरीले खोजी कार्य जारी राखेको छ। के भन्न चाहनुहुन्छ तपाईँ लास्टमा? अरू केही छैन। नागरिकहरूले अहिले हामीले सुचारू गरेका सेवाहरू निर्वाध रूपमा हामीले सञ्चालन गर्छौँ। अब त्यसको लागि चाहिँ यहाँहरूले कार्यालयमा आएर सेवा लिन सक्नुहुनेछ। धेरै धेरै धन्यवाद। नाम? हम प्रमोद कापरे, जनकपुर 17 कनकपट्टी। एहिठाम काज करबा आयल छलियै, की के लेल? हम नागरिकता बनबऽके लागि आयल छलियै। तऽ नागरिकता बनबा आयल छलियै तऽ फाँटवलाके कागज देलियै, फाँटवला तुरन्ते काम कऽ देलकै, ओन्ने लेट सेट नहि करै हइ, जल्दी फास्टेमे काम कऽ दै छै। हँ, बहुते काम भऽ गेलै, आब मात्र एगो सही करऽके छै, आरो काम बाँकिए छै। तेहन कोनो प्रकारके दिक्कत नहि? कोइ दिक्कत नहि। हजुरको शुभ नाम? मेरो कृष्णबहादुर लामा हो। हजुरको घर चाहिँ कहाँ? यो भिमान हो। हजुर। यता चाहिँ के गर्न आउनुभएको? यहाँ भाइको नागरिकता बनाउनु छ, त्यो शनाखतको लागि आएको। ए, अनि काम भयो हजुरको? भएको छैन, म त जिल्लामा जानुभएको छ भाइ। तर काम चाहिँ हुन्छ? हुन्छ। कस्तो केही तकलिफ त अहिले भइरहेको छैन नि? अहिले केही दिक्कत त छैन? अहिले भएको छैन, दिक्कत छैन। तर काम एकदमै फास्टमै भइरहेछ? अब फर्स्टै खुलेको छ, अब आज के हुन्छ अब? अखन एहिठाम ई सब जे छथिन से सेवाग्राही सब आबि रहल छै, ओना पानिओ पड़ि रहल छै। ओना जाहि प्रकारसँ जे राहदानी आओर परिचय पत्र बाहेक जे छै से सम्पूर्ण काज एहिठाम अखन भऽ रहल छै। लेकिन बहुत ज्यादा जे कहै छै ई दिक्कत छै जे ई सी डी ओ ऑफिसमे जे क्षति पुगलाके कारणसँ ई समस्या जे छै से दोसरके केकरो नहि, हमरे अहाँके भोगऽ पड़तै, ई चीज बुझनाइ जरूरी छलै। आ एहन कागज पत्रवला ठाउँमे, संवेदनशील ठाउँमे जे छै से क्षतिपूर्ति होबऽसँ बहुत ज्यादा जे छै दिक्कत होइ छै। ओ जे दोषी छै ओकरा सबके खोज तलाश जे छै से तलाश भऽ रहल छै। जे हमसब बातचीत केलहुँ एहिठामके जे सहायक सी डी ओ छनि हुनका सङ्गे, जल्दिए जे छै से ओकरा सबके कानूनके दायरामे लाबिकऽ जे दोषी छै ओकरा दण्डित करऽके प्रयास करतै। लेकिन अपने सब जे छै से आबिकऽ एहिठाम सेवा लऽ सकै छी। एहिठाम सेवाग्राहीके कोनो प्रकारके एखन दिक्कत नहि भऽ रहल छै। दूटा काज बाहेक जे छै एहिठाम सम्पूर्ण काज भऽ रहल छै। अखनके लेल जे छै से टीवी टुडे ग्राउंड रिपोर्टसँ हम विदा लेब। तब अपने सब टीवी टुडे देखैत रही। नमस्कार।